जय माँ भगवती सब गोटेके जय जगदम्बा। हम मीनू झा उपस्थित भेल छी, लाइवके संग उपस्थित भेल छी खोइछ भरैके सामग्री लऽ कऽ। अपने लोकनिके खोइछ भरैमे की सब लागत ओ सब विधि लाइवमे देखा कऽ अपने लोकनिसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ, तऽ अपने लोकनि देखै जाइ जाउ। सबसँ पहिले तऽ खोइछ भरैके लेल हैया ई पूजाके लेल साड़ी, ठीक छै। ओकर बाद हैया श्रृंगारक चीज, जाहिमे 16टा अछि श्रृंगारक चीज, ई सब सब। आओर सबसँ पहिले खोइछमे जे चाउर राखब ओ हैया अछि 9 मुट्ठी। आ चाउरके ने थोड़े कलर डालि देबै, पूरा उज्जर चाउर खोइछमे नहि देबै। ओकर बाद भऽ गेल बताशा, काजू, बादाम, सुपारी 9टा, छोहारा, इलायची 9टा गानल अछि, लौंग, हरदीके गाँठ हमरा लगमे 2टा एखन अइ, कोशिश करबै हम एकरा पूरा करैके लेल। तऽ ई अछि नारियल, अनार, लताम, सेब, केरा, फूल, आओर एहिमे बाँकी रहि गेल हँ दूभि आओर पान, जे हम जहन खोइछ भरैके लेल विदा हैब तऽ ओ हम पूरा करब। तऽ ई सब छल खोइछ भरैके सामग्री, जे अपने लोकनिके हम लाइव देखा कऽ शेयर करै छी एहि वीडियोके माध्यमसँ, ठीक छै। आ सङ्ग सङ्ग कन्या पूजन जे करब, कुमारि जे खुएबनि, तिनका जे विदाइ करबनि, ओहो ओकरो तैयारीमे लागल छी, ओहो तैयारी कऽ रहल छी। हैया ई प्लेट सब अछि, एहिमे बाँकीके श्रृंगारक चीज कमसँ कम 5टाके एहिमे हम राखब। तऽ इएह छल खोइछ भरैके जे विधि होइए, ओ हम अहाँ सबके लाइव देखा कऽ साझा करऽ चाहलहुँ, जे अपने सबके हैया ई हम सामग्री देखा रहल छी। तऽ इएह छल हमर खोइछ भरैके तैयारी, जे हमरा भऽ चुकल अइ, बस थोड़ेक बहुत बाँकी यऽ, किछु किछु कनिए मनिए जे पूरा नहि भेल यऽ, कनि मनि तऽ अछि लेकिन ओ पूरा नहि भेल यऽ, जेना हरदीके गाँठ 9टा नहि भेल यऽ, तऽ ओ सब। आओर बाँकी हमरा सब किछु करीब करीब पूरा भऽ गेल यऽ। आओर एहिमे मिठाइ बाँकी यऽ, तऽ मिठाइ तऽ ओतऽ जखन जायब मन्दिर लग जतऽ खोइछ भरब तऽ ओतऽ खरीद लेब। आओर इएह साड़ी छी हमर, जे मैयाके चढ़ायब ओ। आओर हमरा मैयाके दर्शन कऽ ली जाइ जाउ अपने लोकनि। आ इएह छियथि हमर जगजननी, ई सभक जगजननी छथिन, हमरे टा नहि सभक छथिन। तऽ इएह अछि खोइछ भरैके सामग्री। सङ्ग सङ्ग अपने लोकनिसँ कन्या पूजनके सामग्री सेहो देखा रहल छी, जे ई सब लगै छै कन्या पूजनमे। किछु किछु श्रृंगारक चीज कन्याके जहन विदाइ करब तऽ ओहिमे कन्या पूजनमे दऽ देबनि, फल मिठाइ ई सब ओहि प्लेटमे, दक्षिणा ई सब दऽ कऽ कन्याके विदा करब। तऽ इएह छल खोइछ भरैसँ लऽ कऽ कन्या पूजन तकके सामग्री अपने लोकनिसँ साझा केलहुँ, ठीक छै। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जगदम्बा।